नमस्कार, जय मिथिला। और अखन हमरा साथ मिथिला के ओ विभूति जे हमसब बच्चा से सुनैत एलहुँ हेँ, आदरणीय राम बाबू झा चचा जी छथि। हिनकासँ आइ बहुत दिनके बाद भेँट घाँट भेल और नीक लागल चचा जी। आइ हिनकर कार्यक्रम मेहतमे छलनि और मेहतमे हम छी और हमरा साथ ई साइड गुरुजी आदरणीय श्रीश जी छथि जे बहुत सुन्दर अहाँ सब सुनैत रहनि, हिनकर लेखनी हम शेयर करैत रहै छी। तऽ चचा जी, बहुत सुन्दर, नीक लागल। शक्ति ठाकुर जी से भेंट भेल मेहतमे और हिनकर एटीएम न्यूज छनि जे हमसब देखैत रहै छी यूट्यूब पर, फेसबुक पर। तऽ समस्त मिथिलावासीसँ आग्रह करबनि, निवेदन करबनि जे अहाँ सब सब्सक्राइब करी, शेयर करी और एटीएम न्यूज जे अछि मैथिलीमे और विशेष रूपसँ ई लागल रहै छथि मीडिया पर, हिनका प्रोत्साहित करी और बहुत बहुत आभार शक्ति ठाकुर जी। चाचा जी, हम चाहब जे बस एना तऽ अहाँ एखन गेबे केलहुँ, एकटा छोट चैनल के लेल एक मुखड़ा बस गुनगुना देबै। एटीएम न्यूज कतौ रही देखैत रही, कहऽ के लेल जा रहल छी। मुंबई बसो आ दिल्ली, मुंबई बसो आ दिल्ली, चाहे कोलकाता आसाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम। बहुत बहुत। और एहि डायमंडके बचेबाक छै तऽ हमरा सबके सजग हुअ पड़तै और अपन संस्कृतिके, अपन मैथिली धरोहरके पकड़ऽ पड़तै और ओहिके लेल हम युवाके बहुत आगे एनाइ बहुत जरूरी छै। धन्यवाद। और फेर कहियो बातचीत हेतै चचा जी संग तऽ पूरा वीडियोमे अहाँके विभिन्न तरहके बातचीत करबै।